प्रणाम। जय जय हो किशोरी जी। अन्तर्जालक पढ़ुआ कक्काक आभासी चौकी पर साइ 25म चौकीवासी अछि। आइ अप्रिल 15 तारीख सन् 2021 वैशाख मास 2 गते बृहस्पति दिन गुरुवार छै। नव वर्ष काल्हि शुरू भऽ गेल। आइ जुड़ शीतल छै। नव वर्षके बहुत बहुत शुभकामना। विक्रम संवत 2078 नव वर्ष सबके मंगलमय हो। आ जुड़ शीतल छै तऽ जुड़ल रहू, जुड़ायल रहू, शीतल रहू, सौम्य रहू, शान्त रहू। सबके शुभकामना अइ। किशोरी जी के आशीर्वाद बनल रहे। आश्चर्य लगैत हत जे नियमित देखऽवला छी जे आइ पृष्ठभूमि अन्हार किया छै। अन्हार एहि लेल छै जे आइ चैत मासमे तऽ बिहाड़ि ओहुना आबऽके होइ छै, लेकिन एहि बेरके पहिला बिहाड़ि आइ कनि नीकसँ बुझायल बैसाख 2 गतेके दिनमे। तऽ बिजली गेल अइ। किछु देर प्रतीक्षा कयलहुँ जे लाइन एतै तकर बादे बैसब चौकीबाजी करऽ लेल। फेर कहलियै नहि, बहुत राति भऽ गेल, आब कतेक देर धरि प्रतीक्षा करैत रही। तऽ अहिना जोड़ जाम जे कहै छै, एकटा छोटका हमर कम्प्यूटरवला लैम्प आगाँमे धऽ कऽ बैसलहुँ हँ। आब देखियौ ई लैम्प कतेक देर काज करैए। समय छै, बिहाड़िके मौसमे होइ छै चैत बैसाख। तऽ ई अखनके जे हफ्ता अइ से बसन्तके विदाई आ ग्रीष्मके स्वागतके समय छै। तऽ सब पाबनि त्योहार तहिना छै। चैतके नवरात्रि चलि रहल अछि। 13 अप्रैलसँ शुरू भऽ गेल। 20 के अष्टमी छै। अष्टमीए दिनके नाम दसैँ, लेकिन अष्टमीए दिनके एहि पार अपना हमरा सबके नेपाल दिस चैते दसैँ कहि कऽ मनाओल जाइ छै। 22 अप्रैलके रामनवमी रहत जनकपुरमे। हमरा याद अइ विवाह पंचमी बड़ा भव्य होइ जनकपुरमे, हमसब धियापुता रहियै तऽ। रामनवमी किछु कम, मुदा रामनवमियोके से त्योहार जकाँ मनाओल जाइ। विवाह पंचमी उत्सव जकाँ महोत्सव, रामनवमी त्योहार जकाँ, जेना बहुतो लोक अपन उपवास रखलक, आराधना कयलक, आरती कयलक। तीर्थालुओमे विवाह पंचमीमे साधारणो लोक बहुत जम्मा भेल, मेला देखऽवला लोकसब। लेकिन रामनवमी मेला देखऽवला लोक नहि, कि धर्म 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 करऽवला लोकसब, ताहि किसिमके भीड़ से रहै छलै। समय तऽ बदलि गेलैए। पहिने पहिने जय राम जीके कहै छलियै तऽ कतेक सौम्यता छलै, ओहिमे विनीत भाव छलैए। आब तऽ जय श्री राम जय सिया राम जे कहै छै, एहिमे आक्रामकता छै। जेना रामजीके चरित्रसँ मिथिला चित्रकलामे रामजीके चित्रण होइ छलैए तऽ कान्हमे भले ही तीर धनुष लटकल होइ, लेकिन मुँह पर मुस्कान रहै छलैए, माला फेरके चित्रण होइ छलैए। आब देखबै मिथिला चित्रकलामे चित्रण होबऽ लगलैए जे समुद्रके सुखाबऽके लेल धनुष बाण उठेने। ताहि किसिमके आक्रामकता खास कऽ कऽ अयोध्यामे बाबरी मस्जिद खसेलाके बाद कहियौ या टेलीविजन पर रामायण श्रृंखलाके बाद कहियौ, महाभारत श्रृंखलाके बाद कहियौ, कृष्णजी मिथिला चित्रकलामे पहिने गोपिनी सब सङ्गे रास रचबैत देखाइ छलखिन हेँ, आइ काल्हि आङ्गुरमे सुदर्शन चक्र लेने देखाइ छथिन। तऽ चारू कात आक्रामकता बढ़ि रहल अइ। आक्रामकताके चलते जे उत्सव सब छलैए से पर्व सब उत्सव सब सामाहिक सामूहिकता सद्भावसँ बेसी अपनाके देखाबऽके ताहि किसिमके भेल जाइए। आ सङ्गे सङ्गे तऽ आब तऽ चैती छठि सेहो अप्रिल 16सँ अप्रिल 19 धरि रहत। नहाय खाय काल्हि शायद शुरू भऽ जायत, तकर बाद खरना, फेर सँझुका अर्घ, भिनसुरका अर्घ। हमरा यादमे चैती छठि बहुत कम लोक करै छलैए। फन्ना बाबूके घरमे तऽ चैती छठि होइ छै कहि कऽ गंगा सागर पर एक दूटा देखाय लागल रहै। हम कनि नमहर भेली 9-10 क्लासमे, तब ओहिसँ पहिने तऽ ओहो नहि रहै, गाँवो घरमे नहिए, हमर गाँवमे तऽ नहिए देखाय। आब जेना आमदनी लोकके बढ़लैए, सङ्गे सङ्गे अनिश्चितता बढ़लैए, तऽ आध्यात्मके जगह कर्मकाण्ड लेने जाइ छै। तऽ कर्मकाण्डमे दिखावाके चलि अबै छै। तऽ छठि सन पर्व जेकि त्यागके पर्व छै, आराधनाके पर्व छै, ओकरो लोक उत्सव बनौने जाइ छै। घाट पर भरि राति रहब, लाउड स्पीकर बजायब, किसिम किसिमके बिजली बत्ती बारब, रंगीन बत्ती बारब, फटक्का छोड़ब, तब से सब शुरू भऽ गेलैए। समयके कहियौ की कहबै। आ देखियौ एहि बेरके संजोग, रामके नवमी आ रमजानके मुबारक महीना से लगभग संगे पड़ल अइ। रमजानके मुबारक महीना, पवित्र महीना काल्हिसँ शुरू भऽ गेल। इहो एकटा त्यागके पर्व छै, समर्पणके पर्व छै, लोकहितके पर्व छै इस्लाम धर्मावलम्बीके लेल। हम विद्यार्थी रही तऽ बिना रोजा रखने साथी सबके शहरीमे सेहो भोज खायके मौका, सहभागी होबऽके मौका, आ इफ्तारके भोज तऽ खूब चलै भारतमे। नेपालमे शायद एखनो इफ्तार पार्टीके चलन नहि शुरू भेल छै। नीक बात छै जे रोजा रखने होइ तिनके इफ्तार होइ। रमजानके लेल प्रार्थना शुभकामना जे सब धर्मावलम्बीके, आखिर अल्लाह ईश्वर तेरे नाम, सब तऽ एकेटा छथिन, कोनो किसिमसँ प्रार्थना करियौ। भले ही केओ अहाँके काफिर कहि दे, लेकिन काफिर आ कुफ्रके सेहो सबके तऽ ईश्वर तऽ एके छथिन, से बात तऽ सब धर्म मानै छै। एकटा आओर बात पर ध्यान देबऽ पड़त। ई चैत बैसाखके जे जतेक पर्वके नाम अखन देखलियै, चैते नवरात्रि होइ या रामनवमी होइ, चैते छठि होइ, रमजान होइ, सब सामूहिक त्योहार सब छै, जाहिमे अपने नहि कि लोको सब भेटघाट भेल, भीड़ भाड़के समय रहै छै, ताहिमे किछु सावधानी। ओहि पारके तऽ भयावह स्थिति छै, अस्पतालमे लोकके जगह नहि भेट रहल छै, तऽ टेम्पोमे गाड़ीमे ऑक्सीजन देबऽके अवस्था छै। भेंटिलेटरके तऽ बाते नहि करू, बॉम्बे दिल्ली सब सन जगहमे से अवस्था छै। श्मशानमे 2-2 दिनके लाइन लागल छै, ततेक भीड़ छै। तऽ ई एकटा तऽ छै जे ई महाव्याधि 100 वर्षके बाद एहन आयल, तऽ दुःखके बात, तकलीफके बात छै। लेकिन ई जे सरकार सब छै से नीकसँ एकरा व्यवस्थित नहि करऽ सकलै, सेहो बात तऽ छै। तऽ भारतमे समस्या छै गरीबीके, स्वास्थ्य सेवाके, कमजोर स्वास्थ्य सेवाके, कमजोर शिक्षाके, सौम्यता सभ्यता कमजोर बनैत, सद्भाव कमजोर बनैत। आ सन् 2014 के बादसँ जे सत्ता आयल से मन्दिर मस्जिद हिन्दू मुस्लिम कऽ कऽ पूरा राजनीति कऽ रहल छै। तऽ जहाँ जहन अहाँ वोट देबै मन्दिरके नामपर तऽ राज्य अस्पताल नहि बनौतै। जखन अहाँ वोट देबै हिन्दुत्वके नामपर तऽ गौ गुण्डा आयत, स्वास्थ्य सेवक नहि आयत समाजमे। तऽ ई सामूहिक एकटा असफलता, समाजके असफलता से बुझा रहल अइ। ओहि पार मन्दिर मस्जिदमे गेल, हिन्दू मुसलमानमे गेल, एहि पार राष्ट्रवादके नाम पर गेल, छागरके नांगरिवला नक्शा निकालऽमे गेल। लागै छै जेना संसारमे एकटा सामूहिक पागलपन फैलल होइ जे महत्व कोन चीजके देल जाय ताहिके नहि। तकर असर राजनीतिमे अमेरिका सन देशमे देखियौ ट्रम्प छलैए, बड़ा मुश्किलसँ मुक्ति भेटलैए, लेकिन ट्रम्पवाद एखनो जिन्दा छै। आ एकटा युवा मित्र छथि, इंजीनियर आ उद्यमी सेहो, नव उद्यमी, जलेश्वरेके मित्र भाई कहियौ। हमसब सङ्गे, हमसब एके इसकुलके सङ्गे तऽ नहि, हमरासँ बहुत जूनियर पढ़ने राम मनोहर जी, हुनकासँ गप भेल छल। ओ कहै छलखिन जे नहि, ई ट्रम्प कोनो आकाशसँ तऽ नहि आयल रहै, ओकरा एकटा कमजोर तबका जे रहै अमेरिकाके से ने चुनने रहै। तऽ ओकर जे समस्या छै, ओकर जे तकलीफ छै, जा धरि ओकर सुनवाइ नहि हेतै तऽ ट्रम्पवाद तऽ कायम रहतै नहि। तहिना टर्कीमे एर्दोगानके बात लिअ, फिलीपींसमे दुतेर्तोके बात लिअ, ब्राजीलमे बोल्सोनारो, भारतमे तऽ आब की कहबै, भारत में रहना है तो मोदी मोदी करना है, मोदी जी के बात लिअ। नेपालमे खड़ग प्रसाद शर्मा ओलीके बात लिअ, युगांडाके मुसेवेनी भेलै, रुआंडाके पॉल कगामे भेलै। एहि लिस्टमे पुतिन रूसके आ शी जिनपिंग चीनके हम नाम एहि लेल नहि राखि रहल छी जे ओ मतलब देखाबहोला प्रजातांत्रिक देश नहि छै। पुतिन तऽ छै, किछु चुनाव होइ छै, लेकिन चीनमे तऽ सेहो नहि। एहिमे हम इहो नाम नहि लेलहुँ हँ बर्माके सैनिक शासन शासक या थाईलैंडके सेना नियंत्रित शासक या श्रीलंकाके जे नृजातीय राष्ट्रपति प्रधानमंत्री। चारू दिस जेना लगै जे जकरा अंग्रेजीमे डेमागोगिक पॉपुलिज्म कहै छै, जे प्रियतावाद, एकटा जे जनोत्तेजना बढ़ा कऽ से चुनाव जीती आ फेर ओकरा निरंकुश रूपमे अपन शासन चलाबी। तऽ एहन कठिन परिस्थितिमे सरकारसँ, राज्यसँ आस करऽके बेसी चीज नहि छै। अपने बचि कऽ रहू, दोसरोके कहियौ जे बचि कऽ रहऽ लेल। नियमित हाथ धोउ साबुन पानिसँ, आ नहि होय तऽ सैनिटाइजर राखू। कायिक दूरी जे कहै छै, एक दोसरके बीचमे, कायाके बीचमे 2 मीटर कहै छै, लगभग 6 फीट 5 फीट, तऽ से राखू। भेँट घाट करऽके होय तऽ खुला जगहमे, कोनो कोठरीमे छी तऽ खिड़की सब खोलि लिअ। एके जगहमे 15 मिनटसँ बेसी नहि रहू। मास्क झमेलिया लगैए तऽ गमछी लऽ कऽ चलू, चद्दरि लऽ कऽ चलू। मुँह आ नाक दूटा झपनाइ जरूरी बाहेक, कमा कऽ खायके तऽ काज तऽ करऽ पड़त, तऽ ओ ओकरा की करबै, तऽ जरूरी बाहेक घरसँ बाहर नहि निकलू। आ जँ निकलै छी तऽ नाक मुँह झपने रहू, किछु किछु देरमे हाथ धोइत रहू, सकभरि अपन हाथके चेहरा दिस नहि लऽ जाउ। बहुत कठिन काज नहि छै, एकरा आदते जकाँ बना लेबै तऽ हेतै। ई कोविड आब कहिया जाइ छै तकर कोन ठेकान। आ जँ वैक्सीनके टीकाके मौका भेटैए तऽ लिअ, एकोटा ओकर डोज जे होइ छै से प्रतिरक्षा प्रणालीके शुरू कऽ दै छै। तऽ लागबो करत यदि दुर्भाग्यवश कहीं तऽ अस्पताल तक पहुँचऽके तेहन अवस्था नहि आयत, तते धरि तऽ टीका करै छै। तऽ सावधानी जे छै, आखिर ई महाव्याधि छै। आ महाव्याधिमे भारतमे कते 2 लाखसँ ऊपरके आइ केस लोड, हजारोमे मृतकके संख्या। तऽ महाव्याधिमे एना होइ छै। महाकवि हिंदी के सूर्यकांत त्रिपाठी निराला के आत्मकथा कुल्ली भाट में ओ कहने छथिन जे दलमाऊ घाट के दृश्य गंगा में जे जहन जरबऽ लेल जारन के कमी भऽ गेलै तऽ लोक लाशके नदीमे फेकऽ लगलै। जहन नदीमे फेकऽ लगलै तऽ एतेक लाश कहाँ दन तैरैत रहै जे नदीके पानि नहि देखाइ, निराला जी लिखै छथिन। गांधी जी के स्पेनिश फ्लू ओहि समयके, आइसँ 100 वर्ष पहिनेके गांधी जी के भऽ गेल रहै, बाँचि गेला। मानि लिअ नहि बाँचल रहितथिन तऽ ई भूखण्डके इतिहास की होइतै, स्वतंत्रता आंदोलनके संसार भरिके इतिहास की होइतै। प्रेमचंद प्रसिद्ध लेखक, हुनका स्पेनिश फ्लू पकड़ि लेने रहै, बाँचि गेला। तऽ ई मानि लिअ कोनो कारणसँ से भइयो जाइए अखन कोविड-19, तऽ आस छोड़ऽके बात तऽ नहि छै, लोक बाँचै छै, लेकिन के बाँचतै आ के जेतै तेकर नहि कह सकै छियै। केकरा अस्पतालके बेड भेटतै, केकरा ऑक्सीजन भेटतै, केकरा कोनो रेमडेसिविर कहै छै से इलाज भेटतै, ठेकान तऽ नहि छै ने एतेक भीड़ भाड़मे। तऽ की तऽ भगवान भरोसे या अपन जे पूर्व सुरक्षाके उपाय अपनाबऽ सकै छी से। अखने देखियौ भारतके गृह मंत्री अमित शाहके भेल छलैए, निकलि गेला भाग्यसँ ओ, कतेक गोटेके ओहन भाग्य नहि भेलै। उत्तर प्रदेशके मुख्यमंत्री अजय सिंह बिष्ट जीके हुनको कोविडके संक्रमण भेलनि हँ। अहाँ कहब के छथिन अजय सिंह बिष्ट, तऽ ओ अपनाके योगी आदित्यनाथ कहै छथिन। योगी नहि तऽ योगी छी तऽ गृहस्थ आश्रममे राजा बनऽके तऽ नहि अइ ने, योगीके राजा नहि बनऽके होइ छै। जाहि दिन अहाँ मुख्यमंत्री तऽ राजाके पद छै, मुख्यमंत्री बनलियै ओहि दिन हुनकर कर्तव्य रहै जे अपन नाम छोड़ि कऽ अपन पुरना जन्मवला जे नाम रहै से हुनका धारण कऽ लेबक चाहै छलै, नहि केने छथिन। तऽ याद पारनाइ जरूरी छै, तऽ से बचि कऽ रहऽके बात। आ दोसर एकटा बात कहऽके छल जाहिमे कि अपने अग्रसरता जरूरी अइ। भारतमे जनगणना भऽ रहल छै, किछु मुश्किल तऽ हेतै, महाव्याधिमे भऽ सकैए आबऽ जायमे असुविधा होइ लोकके, खुला जगहपर जमा होबऽ पड़ै, तऽ कनि ध्यान देबै जे अहाँके मातृभाषा गणक अपना मोनसँ नहि लिख देब, पुछबै जे हमर मातृभाषामे मैथिली लिखलहुँ कि नहि। आ बाँकी जे बात छै मगही ठेठी यौ जी नहि तऽ ओसब हम अहाँ फरिछबैत रहब, अपना अपनाके बात छै। अखन जे छै से मैथिली लिखाबऽ नहि बिसरू। देखियौ तऽ भारतके उदाहरण, जतऽ जतऽ भाषा आधारित राज्य छै से आगाँ छै। कन्नड़ भाषा आधारित राज्य कर्नाटक, तमिल भाषा आधारित राज्य तमिलनाडु, मलयालम भाषा आधारित केरल, तेलुगु भाषा आधारित तेलंगाना, आंध्रा, उड़िया भाषा आधारित उड़ीसा, बांग्ला भाषा आधारित बंगाल, असमिया भाषा आधारित आसाम, गुजराती भाषा आधारित गुजरात। आ जे जे राज्य ठेक्का लेने छै जे हम हिन्दी भाषी छी से गोबर पट्टी बनि कऽ रहि गेल छै, जाहिठाम गो गुंडा शासन करै छै। संसारमे सबसँ बेसी पिछड़ापन छै, सबसँ बेसी गरीबी छै। उपराष्ट्रवाद जकरा कहै छै, जेकि भाषा संस्कृतिसँ अबै छै, ओ राष्ट्रवादके विरोधी नहि होइ छै, ओकर पूरक होइ छै। तऽ अहाँके भारत राष्ट्रवाद पर मैथिल राष्ट्रवादसँ कोनो या भोजपुरा राष्ट्रवादसँ उल्टा असर नहि पड़तै। अपन मातृभाषा पर गौरव करू, आ बाँकी जे मैथिलीके गङ्गामे मिलऽवला आओर भाषा सब छै, सबके अपन अपन अस्तित्व छै। कोनो भाषा नम्हर आ छोट नहि होइ छै, इहो बात सत्य। मुदा एकटाके तऽ अङ्गीकार करऽ पड़ै छै, नहि तऽ इंग्लैंडमे आओर भाषा सब बहुत छै, अंग्रेजीके अङ्गीकार केने छै, जर्मनमे जर्मनीके अङ्गीकार केने छै। आ जहिना ई भारत उपमहाद्वीप किछु विशाल छै, एहिठाम सैकड़ो भाषा छै, तऽ मुख्य भाषाके कर्नाटकमे एकेटा कन्नड़ छै से बात तऽ नहि छै। मराठी भाषी छै, कन्नड़के बहुत रूप छै, तमिलनाडुमे तहिना छै, केरलमे तहिना छै, अंग्रेजी छै, उर्दू भाषी छै। तऽ एकटा भाषाके अपनाबऽ पड़ै छै, से मातृभाषाके गौरवके पूछि कऽ लिखाउ जे हमर मातृभाषा मैथिली अइ। आ सएह बात नेपालोमे, नेपालके तऽ हमरा अपना अनुभव अइ, गणक सब जे छै ने से अन्दाजेसँ लिख दैत रहै छै, तऽ ओ अन्दाजसँ नहि कहि कऽ जे हमर मातृभाषामे मैथिली लिखू। नेपालके मैथिली दोसर सबसँ बड़का भाषा छै, तऽ ई तऽ बड़का गौरवके बात छै ने। आ बाँकी हम कहबे कयलहुँ जे अपन अपन जे भाषा अइ से केओ छीन कऽ नहि लऽ जाइए, ओकरो हमरे अहीँके विकास करऽके अइ। प्रान्त सरकार छै, स्थानीय सरकार छै, ओकरा लेल स्रोत उपलब्ध करायल जाय, मातृभाषामे शिक्षाके व्यवस्था होइ, ओकर आगाँ बढ़ाबऽके लेल उपाय होइ। ताहि सबमे तऽ कोनो दू मत तऽ नहि छै ने, ककरो दू मत नहि छै। तऽ ताहि सब पर ध्यान दैत रहियौ, से एकटा कहऽके बात छल। आ बहुत दिनसँ सोचै छलियै जे एक दू बेर तऽ कनि मनि चर्चो कैली जे आब तऽ सुखा मौसम एलै। हमरा याद अइ कोदारि लऽ कऽ हमसब जे जाइ छलियै बिया छीटऽ लए, कते खेत तैयार करऽ पड़ै छलै, तऽ कोदारि जे मारै छलियै तऽ जमीन टन टन बजै छलै। लेकिन तैयो एकटा रहै जे जगह जगह पोखरि रहै, खत्ता रहै, डोरा रहै, जाहिमे कनि कनि पानि बाँकी रहल, तऽ करीनसँ हमसब पटबै छलियै। आब करीन तऽ लोक बिसरियो गेलै। एहि बेर हम गामपर गेल छलहुँ तऽ एकटा भतीजा, हम पुछलियै जे अपना सबके दलानपर नाव रहै छलै से तोरा याद छौ? ओकरा याद रहै करीन, तऽ ओ कहलकै हँ हँ याद छलैए, ओ दलानपर लटकल रहै छलै ने डोरी बान्हिके। हम कहलियै यौ बौआ, ओ नाव तऽ एते बड़का रहै छै जे ओकरा केना टाँगि देतै? ओ टाँगल जे रहै छलै से करीन रहै छलैए, आ नाव तऽ रहै छलै निच्चा, आ नावके पेन कनि भारी बनाबऽ पड़ै छै जाहिसँ कि ओकरा छोट मोट जे धार होइ छै ने बाढ़िके से डुबाबऽ नहि सकै, उनटाबऽ नहि सकै। अहाँ सब सुननहुँ हेबै, बलास्ट कहै छै समुद्रमे जायवला पहिने पहिनेके नावमे तऽ बोरामे पाथर दऽ कऽ राखऽ पड़ै छलैए जे ओकरा समुद्रके छाल जे छै से उनटाबै नहि, बड़का नदी सबमे उल्टाबै नहि। तऽ अपना सब दिस ला बाढ़ि ला ओतेक धरि तऽ नहि करऽ पड़ै छलै। ओना कहियो काल बोरामे बाउल धयल हमरो याद अइ, लेकिन ओ वजन मिलावला नहि तऽ पेड़ कनि मोट रहै छलैए आ दू दिस कनि कम, जाहिसँ कि चलाबऽमे नावके सुविधा होइ। तहिना नादी सेहो काठके रहै छलैए। तऽ करीनके बातसँ आयल जे पोखरिसँ, डोरासँ, खत्तासँ, करीनसँ पानि पटबै छलैए। पानिए पटबऽके बात नहि होइ छलै, की होइ छलैए जे पोखरि जे रहल तऽ ओ जमीनमे, जकरा अंग्रेजीमे रिचार्ज कहै छै, पुनर्जलीकरण कनि लम्बा शब्द लगै छै, रिचार्जे सुनऽमे नीक। तऽ ई पुनर्जलीकरणके चलते कुआँ जे खनै छलियै तऽ 6-7 हाथ, 6-7 हाथके मतलब भेलै 8 हाथ सोचि लियौ तऽ 4 गज भेलै। 4 गजके मतलब भेलै 4 तिया 12 फीट पर से खेतमे, घर लगके खेत हमसब कहै छलियै, पानि चलि अबै छलैए। ताहिके बाद झाँखा तर हमसब कहै छलियै, घर लगसँ कनिक दूर, ओहिठाम से 15-20 फीटमे कुआँमे पानि चलि आयल। आ चौरीमे कनि मुश्किल होइ छलै, कनि बेसी खनी तखने, कैला तऽ लग पासमे ओहिठाम पोखरि नहि छलैए आ बहाववला पानि जे रहै छलै से सुखा जाइ छलैए, थाल बाँकी रहै छलैए। तऽ ई पानिके चक्र जे छै से बड़ा की कहबै, डीप बोरिंगसँ पानि निकालै छियै, कलसँ पानि निकालै छियै, तऽ ओ जे छै से ओ तऽ बहुत नीचाँसँ पानि निकालि रहल छियै। ओकर पुनर्जलीकरण करऽके लेल विशेष व्यवस्था करऽ पड़तै। लेकिन ई कुआँके जे रहै छलैए से पोखरि सब ओकरा पुनर्जलीकरण करैत रहै छलैए। तऽ पोखरि सब जे भरायल जाइए, खत्ता तऽ एहिबेर हम गामपर गेल रहौँ तऽ खत्ता जेना बाँकिए नहि रहि गेल होइ तेना लगै छै। डोरा सेहो सिकुड़ कऽ पातर भऽ गेल। पोखरिके भीड़ सबपर, पोखरिके कहऽके अर्थ खाली पोखरि नहि होइ छै, ओकर भीड़ सेहो होइ छै। जखन गाछ रोपाइ छै, गाछ हरियर रहल तऽ वाष्पीकरण कनि बेसी नहि भेल पोखरिसँ, पोखरिमे बेसी दिन पानि रहल, ओकरा गर्मीमे पानि जहन सुखायल तऽ ओकरा थाल माटि निकालली तऽ नीचोसँ पानि आयल आ बाढ़िके पानि सेहो ओहिमे रोकायल। तऽ से एकटा जे मिथिलाके सभ्यता छलैए, पान मखानवला जतेक बात करै छी से सब जेना एकटा जोखिममे पहुँचल होइ। तऽ पानिके केना जोगाबी ताहिपर से सबके ध्यान देनाइ जरूरी अइ। ई तऽ भेल वाटर मैनेजमेंटके सप्लाई साइड कहै छै अंग्रेजीमे, जे पानिके उपलब्धताके बात भेलै। नदिएके भरोसे रहने तऽ नहि, नदीसँ सेहो सुविधा ली। हमरा सबके क्षेत्रमे तऽ रातो, बिग्घी, बिग्घी तऽ मृत नदी जकाँ भेल जाइ छै, ओहिमे एतेक बेसी प्रदूषण भऽ गेल छै से रातो सुखायल नदी जकाँ भेल जाइ छै, किया तऽ जतऽसँ निकलै छै महाभारत चूरे क्षेत्रमे ओहिठाम बसोबास बढ़ल जाइ छै, जङ्गल कटायल जाइ छै। दूधमती जे देखबै तऽ कहियो ई नदी छलै होइत सेहो कहऽमे मुश्किल भेल जाइ छै। तऽ एकरा सबके सुरक्षण तऽ करबे टा करी, सङ्गे सङ्गे बाली नाली सेहो बहुत पानि खायवला आउस धान, बहुत पानि ऊखि भेल, गहूँम भेल, ओहि सबके बदलामे जे जकरा गरीबी खाना कहै छलियै, मड़ुआ भेल, मकइ भेल, अल्हुआ भेल, ओकरा सबके बारेमे सेहो जे अनुसन्धान होइ, ओकरा सबके खायके प्रचलन फेरसँ बढ़ाबऽके बात होइ, कम सिंचाईवला धानके बालीके विकास होइ, एहि सब पर से सेहो चर्चा, कमसँ कम चर्चा हेतै तहन ने वैज्ञानिक सबके से उत्साह हेतै जे हमहूँ सब एहिमे लागी खोजी, नहि तऽ ताहि किसिमके एकटा वातावरण बनै, सेहो हमरा इच्छा भेल जे एक बेर ध्यानाकर्षण कराबी। आ रमजान करऽवला सबके तऽ अखन आब की कहबै, भरि दिनके भूखलमे इफ्तारके बाद तऽ नींद लागैत हेतै। ओहुना हमरो मुँह किछु लगिते होयत अहाँ सबके जे कनि थाकल जकाँ। समय कते एखन 11:15 होबऽ लगलै। बहुत देर प्रतीक्षा केलहुँ जे लाइन चलि एतै, फेर सोचलियै ठीके छै रिकॉर्डिंग कऽ लै छी, लाइन एतै तऽ अपलोड हेतै, नहि हेतै तऽ काल्हि हेतै, कोनो बात नहि। देश गुना को भेष नेपालीमे कहै छै, तऽ से बात छै। तऽ रमजान करऽवला सबके शुभकामना अइ। बड़का काज कऽ रहल छी अहाँ सब। पर्व जे नवरात्रिके उपवास करैत हैब हुनको सबके शुभकामना अइ। रामचरित मानस पाठ करैत हेता कते गोटे, रामनवमीके उपवास करऽवला सब हेता, छठिके 4-4 दिनके पर्व छै, तऽ सबके बहुत बहुत शुभकामना। आ हमर बात जे सुनलहुँ ताहिके लेल कृतज्ञ छी। सबके किशोरी जीके कृपा बनल रहे। जय जय हो किशोरी जी। हुनके छै अल्लाह ईश्वर तेरे नाम। आ रामनवमी छै तऽ एकटा राम आरती हमरा नीक लागल, से अहाँ सब सुनू। हमरा तऽ बहुत नीक लागल छल, अहूँके नीक लागी। प्रार्थना कोनो भाषामे करू, कोनो ईश्वरके करू, आखिर पहुँचै तऽ छै हुनके, से छै। तऽ प्रणाम। हमहूँ सुनि रहल छी भजन, अहूँ सब सुनू। देखियौ तऽ कतेक आनन्द एहि किसिमके रामके से परशुराम बना कऽ लड़ाबऽ के बात जे भऽ रहल छै। पुनः पुनः धन्यवाद। जय जय हो किशोरी जी।